सब। आइए। हाँ भौजी। केहन छी आय? नहीं देखै छी केहन छी से। लोक के भोज तऽ चाटि लै छी, अपना चटाबै छी ककरो? बाप रे बाप भौजी, जे कहू अहूँ बड़ लीवर चट्टी छी। एते गो बात के हमरा नहीं नहीं तऽ 75 बेरी परतर दऽ देली। कहली ना भोज देबै। भोज तऽ देबै, लेकिन कहिया आय? कहिया ना, काल्हे खनी। देखै छी सामान लाबे गेल छलियै। कथी भेल ह से? अरे बा नहीं मालूम है बात। नहीं। ई बात से मालूम नहीं, बेटा भेलिए छठियारी, ओकरे कपड़ा लाबे गेल छलियै। हमरा पता छलैया यसगरुआ बियाह के भोज छठियार में खियत। हाँ हाँ, ननकिरवा भेल भौजी की। आय भेल? हाँ। आय तऽ चूल्हा नहि बार दै छी ना सब कोई के खाय ला? नहीं भौजी, चूल्हा लेबार में नहीं सकबै, एक जाने है। आय एके गोरा तऽ छोड़ दियौ, हमार नहीं आबि खायब, नहीं हमरा नौता पेहानी रख। ए भौजी, कैला खिसिया गेली? चूल्हियो नेबार के भोज होते? हमर सास ससुर लटपटायल है, भीसा लागे वाला है। आय एक कोई भोज खाय लागे जैते, ऊपर से बच्चा के कपड़ा दिए पड़ते, कनिका पैसा दिए पड़ते, नहीं जाए हम खाय। ए भौजी, आ वही लते कुछो लके नहीं आ भेल। हाँ होते ये हम आए भेल ना। हाँ आइबे करब। ये टोला में सब कोई के नहीं कहै छी? पूरे एक जाना पूरे गांवे करै छियै। ए होते होते, जाओ काल्हि जाओ। सवेरे चलि आयब। हाँ जाओ। हाँ। ई बहन खचरी मोगी नहीं तर कहाँ दी, हम अकेले नहीं आबै छी खाय, ई बरियाती लऽ के जतै खाय। सर पूरी तरकारी के भोज अपने सब में खीबी है आ दोसर के अति मांस भात खाए। कही तऽ देलियै सार, लेकिन उपाय कोन करियै? ए झगड़ू काका, कलियस करियो घरे भोज है, छठियार के न्योता देलियो हा, एक जना के चले ये साँझ में। लाल ला ठीक हो ये आलू क्या छे? हाँ भैया। कलियो असकरियो भैया घरे ने भोज के न्योता देलियो, मम्मी के कह दिया तो। कथी के भोज? असकरिया भैया के बेटा भेलिए ना। बेटा होलै? हाँ, एक जना के भोज है साँझ में, बुझले? चलिए ये एके ले। जना के? हाँ एके जना के, चलिए ये होतै। ले ले। कहाँ छ बंगा भैया? हाँ हाँ, कथी वाला? कलियो असकरियो भैया घर न्योता भेलो। असगरुआ घरे कथी के न्योता है रे? हाँ हाँ, असकरियो भैया के बेटा भेलिए, छठियार है। ले ले ले, होते होते होते। ला ला होते, सवेरे चलिए ये। ला हाँ चलो। ला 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 ला। ये एके जना के हो। हाँ हाँ चलो। ला ला ला। या गे छोरी। कथी? कतऽ जाइ छी गे? घरे। दे छोरी, खाली घरे कथी रहै छै? तोर बाबू के माय कहाँ हौ? आइ हो, कहाँ जाइ हम? गे हम से न कहै छी कहाँ जइयो, तोरा जतऽ मन ततऽ जो। कहलियो तोहर बाबू माय कतऽ हौ? घरे होते हो। आ गे तऽ तोरा घर ही दिसन से अबै छी, कहाँ देखलू तोरा बाबू माय के? तू नहीं देख ले हो अच्छा से। आ तऽ तू जाइ छै ने तऽ कहि दिहे हमरा घरे के न्योता भेलौ। कथी के न्योता हो? भोज खाय के न्योता। तऽ कथी के न्योता? ए। न्योता कथी कहै? सब ढह लेली छौरी। तो कथी के भोज? जा नहीं मालूम हौ? नहीं। हमरा बेटा भेलौ वा। ए तोरा बेटा भेलौ? हाँ हमरा बेटा भेलौ वा, ए। ओकरे भोज। तक तोरा बाबू के कहि एक जाना न्योता भेलौ, राति में मछली भात के है। एके जना के? तऽ कथी बरियाती हम लऽ के कहियो आबे के? तोरा एक जना के कम बुझाइ छै? खर्चा बर्चा से महंगाई, मछली 450 के किलो है से न बुझल हौ? कते कंजूस छौ एके गे में कंजूस के कोई एक आदमी 5 पीस 6 पीस खाई है तऽ विचार करही। तऽ आ सब कोई के जे दऽ देबी पूरे चूल्हिया नेबार तऽ हमर जो 4 धुर घर आरी ओहो न बिका जेतै। अच्छा ठीके है, जाके कह देबो। है तऽ ओ ना कैला कुहरि के बजै छै। आई हो, हमर मम्मी बाबू सब खाते, हम नहीं खबी तऽ केना लगतै? तऽ तू ही चल है, मतारी बाप के छोड़ दिया ही, एक जने भोज जाओ, बुझल कि न? चल है। कते कंजूस आदमी है, भोजो कैला कल के तऽ नहीं करे के चाही, एके जना के लागी भोज कर ले बा। आइए। हाँ। आइए, यहाँ के जब एक कोई के कहलक तब तक के हार के ला लेलिए। एकटा छिपा नहीं लेले छी तऽ। आ ओहि में ओते भात मांगबै? हाँ। ये यहाँ मूर्ख, रस कोन में लेबै? आई कैला मारी छी, फूल जतै ई। रस कोन में लेबै? एही में लेबै। साफ मूर्ख है। आ हमरा ना कहै छै, उ देखू तऽ कथी लेले है। ये आ मछिया के ला ले लिया। तऽ भुइयां में बैठ के के खैतै? देखियौ सबसे होशियार हम छे। एहिमे भात मांगबै, एहिमे रस मांगबै, आ एहिमे माछ के चक्का, आ हे ऊपर से पत्ता मांगि लेबै, एहिमे सलाद अरे धऽ लेबै। भौजी, माछ के चक्को होइ है? आ माछ के पीस नहीं होइ है? तऽ पीस कहियौ ना। केना कहतै ये? ई अपना भागो, ये कोई के कहने हबा। ये ई छिपा दो त का लागी छै? ये जरूरी दूटा ना, जरूरी ना है, हम दूगो ले लिए, एगो में भात रखबै, एगो में मांस रखबै। धोछियाई के बेटी का के त हमरा सलाद लागी छिपा नहीं है, ये यहाँ दऽ दू त हमरा। हम नहीं देब। हे उ जे नहीं देलिए ने, हमरा ला नहीं बैठब अहाँ। हम बुझे नहीं छी उ अहाँ कैला ले लिअ। से राइतो में भात खा ले 12-1 बजे उठ का आ ध्यान खुना भुज के खै, भनसा नहीं करे के प्लान है ना। हम तो दूटा लेल चाह देखू त। ये हमर बात नहीं कर। सबके कही अपना दू दू चार चार ले ले। ये जाओ त यहाँ, हम आके नहीं लगा, जाओ जाओ ना। कै लागी से हम आ जर जाइ छी, अहाँ रोड यहाँ लटपट के रहते कोन घर बास करते से नहीं जान भचियाई के बेटी। देखबी ना। ये दादू ना लुकिया एगो छिपा। नहीं भौजी चलो ना, एकरा भगा दो, चलो अपनी। हां जाओ। कल से हम प्रिया लाइन से प्रिया पर बैठब। अरे कहलो भाई, हम कथी भैया। के कथी के भोज है? ओ भैया हमरो मालूम न है, हमें कहल कि जे न्योता दे आबे लागे ना, हाँ। न्योता देबे गेल छलियो। ए, ले चल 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 चल। अहाँ सब से नहीं देलियै नहीं ये बंगा ये। हां ये यहाँ डोल लऽ कऽ कतऽ नहाय जाइ छियै पोखरि पर? भौजी केहन बात बजै छी, जाइ छी हम भोज खाय। आय भोज खाय? भोज लोग पत्ता पर खाय है कि बाल्टीन में खाय है? ए भौजी खती तऽ पत्ते पर, आइमे धऽ के लतै घरे लागी। गे बंगा तंगा के दिमाग कोन है, कठौती लऽ लेती, छिप्पा लती लऽ लेती, एकटा बाटी ओहिमे सब चीज सुनबै। अरे कथी लऽ लेलियै? ओकरा तऽ धूसे छै, अपना देखू तऽ। चलू हम नहीं ओते बजबै। अपना बजबे नहीं करिए आ दोसर के। कोड़िए बा कचरिया आनि देतियै तऽ बुझतियै कचरी हम मुरही खाइ छी, ई छुच्छा मुरही केना खियातै? चलू ये चल। आया खैबे मुरही से तकै छी आ छिपा बाटी लऽ कऽ कथी करैली? आइए जेकरा घरे भोज रहतै से मुरही फकतै। भोज? आया कत्ता भोज है, हमरा कहाँ कोई न्योता देलकै या? आइए अही घरे तऽ भोज हबा छठियार के, घर वाला सबके न्योता दिए गेल रहलक हन। है लवर सटकी पुता भेलियै केकरा बच्चा के छठियार के भोज? आइए भरि गाँव यहाँ के घर वाला कहि आयल गा कि भोज है हमरा घरे बेटा भेलै या, तब कैला एना बजै छियै अनटोटले? हमरा बेटा भेलै या? हां तऽ कथी तब ना हम सब भरि गाँव भरल कैलियै। बियाह के अभी तऽ 8 महीना भेलै तले बेटा भऽ जेतै, दिमाग नहि है कनिको अहाँ सबके? हे हमरे हाथ पूरे गांव में देख देवल की भोज के न्योता एक जाना। हे भौजी बड़ मजा खा कर लेली, जल्दी जल्दी पत्ता बिछाउ ना। आ हम ना अथी नहीं दरी नहीं होया, दरी नहीं बिछाब, हम मचिया आनले छियै। है कोन भोज आय? आइए जब कोनो चीज के औकात नहीं रहे ना तो उ नौता नहीं दिया के चाही। जब यहाँ घर वाला के औकात नहीं छला भोज के नाता दिया के त कैला दर का लुत छुछी लागल छला घर में। जे भोज के नाता देलका तेकरा ला जाओ, हमरा ला बेसी गाल नहीं फाड़ू। ये घर वाला सुनू, कहाँ? उ टाटी वाला एक हफ्ता से घर में तरकारी नहीं आने, एकटा सोयाबीन कहै छै आनि दे से नहीं आनि दे, हमरा शौक है छुछा मुरही फाका के आय। ये यहाँ के घर वाला कहाँ घर में? हां नहीं कतऽ गेल है की जाने गेलियै? ये अहाँ जे भोज के नौता दऽ देलियै, हम सब अपन काम काज छोड़ि कऽ अहाँ के भोज के भरोसे छलियै। ले भौजी आइ हम भैंसो चराबे नहीं गेलियै। जमा तऽ दे जाओ। अरे बा आय आय करही बा, जब भोज के औकात नहीं छल गा तब भोज के नौता कैला देलियै मार्की वाला करही बा के। कटहर के भोज खाय, कटहर के चुप ना। करही बा तोरा हम कते दिन से कहै छियौ कटहरो खाय के शौक हवा लागल, आनि देखबो किन के से तऽ जुड़बे ने केलौ, एकरा सबके भोज के नौता। से ना माछ भात के, माछ भात के। करेजी काटू ना करा खाऊ ना सब। ए करेजी तऽ एकरा सबके कटबै, जब भी तब भी जाय देले असगर बा बियाह करे ली भोज न खाय। ए असगर बा बियाह करे ली खा भोज। ले करही बा मारू ना तोरा, अब हम जात में से हाथ काट देलियै भात खाय। हे भैया पूरे गांव में हमरा तो न्योता देबैलू हो, हम इज्जत की रह गेलै? हे चुप ना सार, तोरा तऽ हम भट्ठियो में कहियो खिया दू, पहिने एकरा से फरियाबे दे ना तऽ बीचे में तू लगै छै भोज खोज। आ थू यहन घरे आप कोनो शुभ काम होते नहीं तो हम नहीं आइबै भोज खाय। चलू ये चलू, चलू, चलू। रिश्ता खत्म। चलो ना क्या है देखियो ले कोस ले करही बा हुर ले, यहन कोनो मजाक भेलै आय? मजाक भेलै अहाँ के लट्टी से सब दीदी हमरा टोटर देते, ओहि दुआरे हम कहली मजाक कर लेलियै। टांटी वाला आप जे कोई घर में कोनो काम करबे त तू कोई खाय आय 10 लाख तू त धऽ देता। भले ना दिखाई छोड़ दियो, सामानो सब बचत कि ना भोज के? तू पहिने रुक, तोरा से बाद में फरियाई बा, भूख से दिमाग खराब होया आ भर गांव के लोगो के उल्लू बना देल के साथे साथे हमरो। हमर दिमाग अहाँ जनै छी कहाँ सर, हम उल्लू के तऽ उल्लू बनाबे में हमरा टाइमे नहीं लगे, यहाँ तऽ कोनो आदमी छी सात टोलबैया से भोज खाइया।